मधुबनी जिलाक हरलाखी प्रखंड स्थित ऐतिहासिक एवं धार्मिक स्थल कल्याणेश्वर महादेव स्थान अर्थात कलना महादेव आ बिसौल गांव स्थित विश्वामित्र स्थान के आब पर्यटक स्थल के रूप में विकसित कयल जायत आ से ताहि लेल बिहार सरकारक पर्यटन विभाग करीब 27 करोड़ टका स्वीकृत कऽ देलक अछि। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे कुल 27 करोड़ टकासँ एहि दुनू महत्वपूर्ण स्थानक कायाकल्प करबाक लेल बिहार सरकार अनुमति दऽ देलक अछि। आ से भेटल जानकारी अनुसार ई विकास कार्य बिहार सरकारक पर्यटन विकास निगम लिमिटेडके माध्यमसँ कयल जायत। एहि लेल विभाग दिससँ आगामी 6 जूनकेँ टेंडर प्रक्रिया निर्धारित कयल गेल अछि। अब बताओल जा रहल यऽ जे टेंडर प्रक्रिया पूरा होइते दुनू स्थलक विकास काज शुरू भऽ जायत। से जँ एहि दुनू स्थलक विकास लेल आवंटित राशिके अलग-अलग कऽ कऽ देखल जाय तऽ भेटल जानकारी अनुसार सरकार दिससँ कलना स्थित कल्याणेश्वर महादेव स्थानक विकास लेल 13 करोड़ 60 लाख 99 हजार टका मंजूर कयल गेल अछि। मने 13 करोड़ 60 लाख 99 हजार टकासँ कलना महादेव परिसरक विकास कयल जायत। तऽ ओतहि बिसौल गांव स्थित विश्वामित्र स्थानक लेल 13 करोड़ 28 लाख 63 हजार टकाक स्वीकृति भेटल अछि। अपने लोकनि जनैत छी जे कल्याणेश्वर स्थान, विश्वामित्र स्थान आ फुलहर स्थानक सम्बन्ध रामायण कालसँ जुड़ल अछि। मने एहिठामक महत्व भगवान श्रीराम आ माता जानकीक विवाह प्रसङ्गसँ जुड़ल मानल जाइत छै आ तेँ एहि स्थल पर सालो भरि स्थानीय श्रद्धालुक सङ्ग सङ्ग देश विदेशसँ लोकक ऐन गैन लागल रहैत अछि। जनतब दी जे मान्यता अनुसार कलना गाम स्थित कल्याणेश्वर महादेव स्थान मिथिलाक राजधानीक प्रथम द्वार मानल जाइत छल। कहल जाइत अछि जे विदेह राज जनक एतय शिवलिंगक स्थापना केने छलाह। तऽ ओतहि बिसौल गाम स्थित विश्वामित्र स्थानक संबंध में मान्यता ई छै जे एतय राजा जनकक सुंदर सदन नामक भवन भेल करैत छल। कहल जाइत अछि जे माता सीताक स्वयंवर में शामिल हेबाक लेल आयल भगवान श्रीराम, लक्ष्मण आ गुरु विश्वामित्र एहि स्थान पर ठहरल छलाह। से बाद में ई स्थल विश्वामित्र स्थान के नाम सँ प्रसिद्ध भऽ गेल। मुदा दुनू स्थलक रामायण कालीन महत्व भेलाक बादो एखन धरि विकास सँ वंचित छल। से आब बिहार सरकारक एहि पहल सँ ई लागि रहलैए जे सरकार एहि दुनू प्रमुख स्थल के पर्यटन मानचित्र पर अनबाक तैयारी शुरू कऽ देलक अछि, जाहि के लऽ कऽ स्थानीय लोक सब में सेहो खुशीक माहौल छै। लोकसभक कहब छै जे सरकारक एहि डेगसँ एक दिस जतऽ मिथिलाक एहि प्रमुख ऐतिहासिक आ धार्मिक स्थलके वैश्विक पहचान भेटतै तऽ ओतहि दोसर दिस हजारो लोकक लेल रोजगारक नव बाट खुजत। अपने लोकनि एहि सम्बन्धमे की कोना सोचै छी से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।